अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। हम छी सुमित सौरभ। प्रस्तुत अछि मुख्य समाचार। बिहार में एहि साल होबय वाला विधानसभा चुनाव से पहिने तेजस्वी यादव एकटा पैघ बयान देलनि। आरजेडी नेता तेजस्वी यादव मंगल के कहलनि जे बिहार में आरजेडी के नेतृत्व में सरकार बनला पर गरीब लोकनि के घर देल जायत आ वृद्धा पेंशन सेहो बढ़ायल जायत। दुबई के क्राउन प्रिंस संयुक्त अरब अमीरात के डिप्टी पीएम आ रक्षा मंत्री शेख हमदान बिन मोहम्मद बिन राशिद अल मखतूम मंगल के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी संग भेंट कयलनि। पीएम मोदी कहलनि, भारत यूएई साझेदारी में दुबई केर महत्वपूर्ण भूमिका। बिहार मंत्रिमंडलक मंगल के भेल बैठक में स्वास्थ्य विभाग में 20,000 सँ बेसी पदक सृजनक मंजूरी भेटल अछि। एकर अलावे मंत्रिमंडल सचिवालय विभागक उर्दू निदेशालय अंतर्गत राज्य विभिन्न कार्यालय सब में सहायक उर्दू अनुवादक 3,300 सँ बेसी पदक सृजन के प्रस्ताव मंजूर कयल गेल। चीनी विदेश मंत्रालय के कहना अछि जँ अमेरिका टैरिफ युद्ध पर अड़ल रहत तऽ अंत धरि लड़त चीन। बाबाजी कुटी बनगांव स्थित खियाली खां बंगला पर राष्ट्रपति पुरस्कार सँ सम्मानित शिक्षक पंडित रघुवंश झा के श्रद्धांजलि अर्पित कयल गेल। खुल्लम खुल्ला कहलक राजद जे हम सबसँ पैघ पार्टी, सब 243 सीट पर हमर चुनावक तैयारी। योगी सरकार तैयार कऽ रहल ready to work skilled force, होयत रोजगारक भरमार। मुजफ्फरपुर ब्रह्मपुरा थाना क्षेत्र में भीषण अग्निकांड में कपड़ाक दुकान, गोदाम आ घर जरि के राख भऽ गेल। दमकलक 5 गाड़ी आगि के केलक काबू। बिहारक चमकलाल 6 गोटे के जीवन रोशन केलनि, किडनी, लीवर आ दुनू आँखि दान केलनि। उत्क्रमित उच्च माध्यमिक विद्यालय केवटगामा कुशेश्वर स्थान में विश्व स्वास्थ्य दिवस धूमधाम सँ मनाओल गेल। कोर्थू अवस्थित उच्च विद्यालय द्वारा शिक्षक अभिभावक संगोष्ठी वार्षिकोत्सव कार्यक्रम सह जिला इंटर टॉप सम्मान समारोहक आयोजन। सिंहवाड़ा थाना क्षेत्र के राजो पंचायतक रामपट्टी प्राथमिक विद्यालय लगक घर में जमीन फाटि के आगि निकलि रहल अछि। मास्टर ब्लास्टर सचिन तेंदुलकर काजीरंगा राष्ट्रीय उद्यानक दौरा पर बोरगोस रिसोर्ट पहुंचलाह। हुनक संग हुनकर पत्नी अंजलि तेंदुलकर आ पुत्र अर्जुन तेंदुलकर संगे हुनक पुत्री सारा तेंदुलकर सेहो छलीह। पहुंचला पर जिला प्रशासन आ रिसोर्ट प्रबंधन द्वारा हुनक गर्मजोशी सँ स्वागत कयल गेल। अंतर्राष्ट्रीय मैथिली सम्मेलन 13 अप्रैल के होयत आयोजन। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।